अमिताभ बच्चन के फिल्म लागल तऽ फिल्म देखऽ जेबै जल्दी जल्दी। कनिया फिल्म देखऽ जाइ छी अमिताभ बच्चन के। फिल्म देखे जाइ छी? हाँ, ससुर आबै छौ ने, तऽ हम जेबै फिल्म देखऽ लए। कथी कहै छी माय? जलेसर वाली काकी छलै ने पड़ोसी के? हाँ, कथी भेलै? से कथी कहै छलै हमरा कि तोहर साउस एते बूढ़ पुरान भऽ गेलो आ बूढ़ बुढ़बा बुढ़िया दुनू मेकअप पर रहे है, फैशन में रहे है। हमरा कते बुरा लागल ने, बाते छोड़ दो। तऽ तोरा मुँह नहि छलौ कहऽ के? हमरे सास ससुर है ना, दोसर साथे थोड़े फैशन करे है। आब कथी कहे, हम तऽ देख रहल छी जे आब ओ सब कहे हमरा तऽ केना ने केना दुनू लगै है। आ ओ एमहर ई मठियानी वाली काकी है। हाँ। सेहो हमरा कहै छलै, बाप रे बा, तोहर साउस के एते महंग साड़ी आ तोहर यहाँ एते सस्ता साड़ी, बाप रे बाप, तू तोरा सबके एते देखै छी तऽ हमरा देह जरै। अनाहिते बात बनावे है कि झगड़ा लगावे है उ सब, आ हमरा देख के ना, हमरा दुनू प्राणी के देख के उ जरे है, से तो दिमाग ना होई में। से तऽ है दिमाग, दिमाग है तब तऽ कहै छी नहीं, मतलब एते फैशन में नहीं रहो कि अहाँ आ सब। कि हमरा लगे है तोरे भीतरी से जल रहल छै। नहीं नहीं, हम करत जरूर से नहीं, हमरा बुझाइ कत से महका रहल है। नहीं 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 नहीं, वो नहीं है, खाना वो बनाबे जा रहल छली तऽ महक अबैत हेतै। आ कहलिए वाह, ये माँ, ई तऽ हमर लिपस्टिक है। हाँ तऽ की भऽ गेलै? तऽ खत्म केना भेलै ई? आँय, ओहि दिन तऽ हम नया कीन के लेने छलियै। तऽ लगेते तऽ खत्म नहीं होते? आँय, तू सब धिया पुता छा, कथी काज लगा के? हम सब धिया पुता छी? हाँ तऽ नहि, हम सब आब उमर भेल हमरा सबके, आब कनि घूमब फिरब। अच्छा, अहाँ सब जवान छी ना? हाँ। हाँ तऽ जवाने भेली ना। से तऽ छी। बुढ़ियो बुढ़िया नहि जाइ छी, दोसर साथे तऽ नहि जाइ छी। हाँ हाँ। आँय? से बात तऽ है। ल ल, जल्दी करो। कतऽ गेल बाबू? जवानी चढ़ल। बकर बकर बेसी नहि बाजऽ। की बात है, आई बड़ा एकदम कते लेट लगावे छी? अमिताभ बच्चन के फिल्म लगल है, चल ना देखे ला। हाँ, जल्दी तैयार हो, जल्दी। हमहूँ तैयार हो गेली। अच्छा, अब अहाँ कहै छी तऽ तैयारी तऽ होइए जल्दी पड़तै। हो, जल्दी। शोर फेर खत्म भऽ जेतै तऽ हम जेबो नहि करब। जेबे करबै आई तऽ? हाँ हाँ, एकदम हम जेबे करबै। हम बड़ी देर से अहाँके इंतजार अच्छा, करै छी। आ कतऽ छली, चलि गेल से की जाने गेली। कते लेट करै छी? जल्दी करू ना। ठहरू न, किया कपड़ो तऽ पहिना दू। अब जब बाहर तऽ कनिका बढ़िया से जाय। हाँ हाँ, एकदम बढ़िया से। हमरा साथे जाइ छी तऽ फेर हमरे जेहन हुए के चाही। हाँ, होते की। ए, हमरो ई लाल है, बढ़िया है ने कपड़ा सब? भीतरी में कतऽ छी? अतऽ फेरू ना अतऽ। हाँ, फेर छी हो ना। हाँ, जल्दी पहिने। हाँ, हमरा भऽ गेल, चलू। हम साड़ियो चेंज कर लेने छी, की खाली मेकअप नहि छलियै के। अच्छा, तो भर फुल पैंट हमर कहाँ ही देखऽ पड़तै, शायद यही जब पसरल होतै। फुल पैंट लेने अबै छी। अहाँ तैयारी हो जल्दी। ए, हे भगवान, कतऽ रहै है ध्यान? भऽ गेलै, अहाँ तैयारी हो न हाँ, पहिले। तैयारी भऽ गेली, जल्दी करू। हम तऽ तुरन्ते पहिन लेबै। चलू चलू, टाइमे पर चलू, तब तऽ छूटि जायत। हाँ हाँ, जल्दी करू, जल्दी। ये कत्तो सामान सब भरा जाए है। भेल यौ? हाँ यौ, हमर भऽ गेल। अहाँ अपन चिंता करू ने पहिले, हम तऽ तैयारी भऽ गेली। हाँ हाँ, हम तैयार हो गेली, चलू। कनिका सब भऽ गेल सेंट छै। सेंट दू ने। हाँ, कनिका लू, लू, लगा लै छी। लवंग छिड़ दै छी। हाँ, लू ना, कनिका लू, कनि लगा दियौ, बढ़िया रहतै। हो गेल। हाँ, आ हाँ। जायके तैयारी भऽ गेलै? हाँ हाँ। सेंट लगाबै छलियै? हाँ, कनि पछाड़ि घुम। हे, एना करियौ ने, तो लगा दे ने। ए, टोपी के तू केना एना करै छा हैं? बिन बात के बात करै छा तू। हाँ तऽ लगा देबै तऽ हैं? कथी भऽ गेलै? लगा दे, लगा दे। हाँ, हैं? एना करिए ना, कनि मुंह खोल दिए ना, मुंह में लगा। नहीं नहीं, एहनो कहीं बात में नहीं है। कनि पिछाड़ी घुम। नहीं नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै कनिया, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेल भऽ गेल भऽ गेल सुन ने। भऽ गेलै। भऽ गेलै। आब हम सुन जाइ छी फिल्म देख आ तू सब रह कृपया घर द्वार बढ़िया से देखिया। लुहि राखि दियौ। हाँ हाँ, से तऽ देखबे करबै। चल चल चल। हाँ चलै छी, छूटि जेतै। दुनू गोरा एकदम रोमांस के चलि आयब, ठीक है? आँय? चलू ना, केना छी खड़ा भेल? चलू चलू चलू। चलू ना। हाँ हाँ हाँ, जाओ जाओ, उम्र से उम्र नहीं चल जाए। हाँ। हाँ जा। हाँ बौआ। कतऽ जाइ छै बाबू? हाँ जाइ छियौ फिल्म देखऽ तनी। फिल्म देखे? हाँ, हाँ। रे बौआ, अमिताभ बच्चन के फिल्म लग लिया। तू जाइ छी? हाँ, बाबू के कहल बच्चन लाठी कट कटा के एलो। हाँ, आब जाइ छी, लेट भऽ जेतै, बुझले? सुन, हमरा ला समोसा लेने ये। समोसा? अच्छा अच्छा, लेने आबू लेने आबू। आबू चारि तो। गो लॉलीपॉप चूसे वाला। लॉलीपॉप भेटते हो? हाँ चलू ने, भेट जेतै ना, समोसो लऽ लेबै आ ओहो लऽ लेबै, कथी लागल? ठीक हो बेटा, हम जाइ छी। जाइ छी बौआ, ला। चल चल चल। राति में अयबो? हाँ, राति में। चलि आबू सबेरे। हाँ। देखली कि ना हमरा माय के आ बाबू के? से तऽ देखबे कैली आ देखते रहै छी सब दिन। से ई बुढ़ारी में जे करे है ना, जे फैशन उ सब करे है ना, जे अपना सबके करे के चाही। आय जर जुआन के एतबे बड़का से हम अपना बाबू माय के देखे छियै, वो नहीं है सब दिन से। कथी हुआ नहीं है? देखलिए बुढ़िया, आय अहाँ के my हमर मेकअप सब थोप रे। तोहर मेकअप थोप ले चुका दुनी। आयो देखलिए माय बाबू केना जाए फिल्म देखला? अहाँ के हमरा एको दिन फिल्म- भागो मत, फिल्म देखे जो मुंह हो, फिल्म देखे वाले मुंह हो। सुने ना हमर बात। नहीं सुन बुझो भाग। कथी है? कहियो हमरा ले गेली फिल्म देखावे ला? मुंह आँय? हो। मुंह है, अहाँ के मुंह है, अहाँ से तो बड़ नीमन मुंह है। जाओ पूछू ककरो मुंह से। तो केला कहै छी फिल्म देखे जाए लगी? अहाँ के my जे देखली 3000 के साड़ी लगेने, अहाँ हमरा 200 के भारू के साड़ी किन देने छी। आँय? कह दे जे हमरा माय के बारे में कुछो नहीं बोलू, लगाती ना तो। कहे केला ने बजमे? आँय बुढ़ारी में जाए फैशन फैशन एनु करे। बुढ़ारी बुढ़ारी करी तो देब हम एक फाइट। ये तो 50 साल के उम्र में बुढ़ारी नहीं होते तो कथी 20 साल के उम्र में अभी बुढ़ारी? हमरा मतारी सन के छे, ओकरा से बेसी बूढ़ तो तू ही लगे छे। तो सब फैशन ओकरे कराबी छे तो कहाँ से हम लगबो बनिया? आँय? सब फैशन कर छी कहाँ दूरी तोरे छीन के करियो कि अपन करी है? तो हमरा छीन के करी, सब किछ खत्म कर देलके हमर। सब चीज खत्म कर देलके। हम कुछो नहीं बुझी छी, हमरो फिल्म देखाबे ल जाओ, हमहू देखब अमिताभ बच्चन के फिल्म। कोनो हमरा मन नहीं, शौक नहीं है। तोरा फिल्म देखाबे? तो कथी? कि तोरा जोरे तो हम चौक पर नून किने न जबो, तू फिल्म देखे जाबे? कहली न हम जेबे तो जेबे, चलू तो हमरा जो ले- अकेले जो, चाहे हमर बाबू माई जोरे जो, हम न जबो फिल्म तिल्म हम देखे। नहीं जेबे उ बुढ़िया जोरे आ बुढ़बा जोरे। जाबे केना छे तो जरन तो जाबे केना? हमरा माई के बाबू के देखे तो जरे छे। जर छी कहाँ तू? सब किछ दे छे माइए बाबू के तो जरबो नहीं तो कथी? तोरो जरा देबो, बेसी हमरा पीत नहीं ले रहो, कह देली। चलू। नहीं जाबे हम। चलू कहली, चलू चलू। तू ही रह, भाग, तोरा मेरे हम ना रहबो, जो। हम नहीं कुछो करबे, जाओ भूखले रहो। बुढ़बा बुढ़िया आइते ने तो भूखले रहते, हम सुतते ओहने। हाँ जो जो। बुढ़िया के ओने एते बड़का पेट है, ओने लगे खाना खैले है। हमरा कौन मतलब बुढ़बा के, छोड़ू हमरा कौन मतलब। हाँ, हम जाइ छी सुते। हम जाइ छी सुतेला, कोनो हमरा नींद नहीं है से जेबे आराम करबे। हम तो खा लेने छी 3 थरिया। तो कभी खुशी कभी गम, तररम पम पम, न जुदा होंगे हम, मिल के रहेंगे हम। कभी खुशी कभी गम, तररम पम पम, कभी खुशी कभी गम, तररम पम पम, न जुदा होंगे हम, तररम पम पम, कभी खुशी कभी गम, तररम पम पम, कभी खुशी कभी गम, न जुदा होंगे हम, तररम पम पम। चल लिए। हाँ कन्या, खाना बन गेलो? पापड़ छानला कि नहीं? तरुआ ओल के चटनियो बनेने हेबा नहीं? जान जल्दी से ना खाना निकाला था, दाल भात सब्जी सब धो दो, कनी घिओ लगा दियो। हाँ घिओ? हाँ हाँ घिओ। आरो कथी? आ पापड़ छान लिहा कनी। पापड़ आरो? तरुआ ओल के चटनी सब न बनेला है। आ सलाद उलाद लेबे? हाँ हाँ इहो सब। ए लावन जल्दी, कनी भूख जल्दी लागल लाबो, हबे। जल्दी लाबो। अच्छा हाँ खाना उना हम नहीं बनेने छी, जेकरा भूख लागल है ना जाके अपने बनाओ जाओ। तो कभी खुशी कभी गम, तररम पम पम। बाबू चल लो। हाँ चल लियो। दा समोसा। तररम पम पम, तररम पम पम, तररम पम पम। अरे बा मतलब ई की है बाबू तररम पम पम? तररम पम पम, हाँ? तररम पम पम। तब आ तारा राम पम पम। तू कथी बाजै छ तू सब, मतलब हम एकदम हम तोहर घर वाली खाना नहीं बनेलकौ। ए वही दुआरे तू तीनू के मिलके कहै छी तररम पम पम। हाँ भूख लागल है, खाना नहीं बनेने हूँ कहता। कैला ना खाना बनेली है? दुनू गोरा फिल्म देख के आवे है, होटल में खाना खाए, आ हम ये नौकरानी जन काम करू, एकरा से खाना बना के राखू। आय आ अहाँ कहू तो हमर कोनो शौक नहीं है। आय हमरा शौक नहीं कि हम अपन घर वाला जोड़े जेबे, मोटरसाइकिल पर घूमा, होटल में खाना खेबे, बढ़िया बढ़िया फिल्म देखबै। आय बाबूजी देखियो तो केहन रहे, देखो हमर घर वाला के शौक नहीं, हमर घर वाला बढ़िया बढ़िया कपड़ा पहने, हमरा फिल्म देखावे ला जाए, आइसक्रीम खियावे। आय चार दीवार के अंदर में हमरा कोच के रख देने है। आय कन्या हम समझ गेली। नहीं अरे कौन हमर कोनो नहीं मन नहीं रुक है। रुक रुक है सुन। अरे बौआ तू तो बचपने से देखे छी कि नहीं? आय हाँ। कि माय बाबू में कते प्रेम हो, कते बढ़िया से रहे हो। आय तनाहिते तो तोरो हुआ के चाही ना, जेना मन माय बाबू के जो देखे छी तू तनाहिते तू कन्या के कनी ओकरा ओसे प्यार से बात कर दी, माया से बात कर दी, तब ना होता है। से केला न बुझै छी तू? कभी काल ल जाहो कन्या के बाजार उजार घुमा के ला दहो, तब ना ओकरो मन रहती चंचल। हाँ हाँ। आय कहियो ई बात सब तू सब हमरा बैठा के कहली है? ऊ कहैत रहे छै ओकरा हम डांटि दैत रहै छी। कहियो नहीं हमर बात करैत रहे। नहीं नहीं अब करते, बुझली कि नहीं? कथी कहलू से सुनली कि नहीं? हाँ ठीक है, आब तू सब जे कहली ना तब हम एकरा ल जेबै घुमाबे। हाँ सब कोई मिलजुल कर रहो। तररम पम पम।